नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। आइ देखू, आइ हमसब सिमरिया धाम में छी और गंगा गंगा कात में छी और अखन अखन हम सब गोटे एलू हन ई गंगा कात में स्नान करे लेल और एतऽ वीडियो भी हमसब शूट करब और वीडियो के भी देखायब आ पूरा धाम के दर्शन करायब अहाँ सबके। आ केहन लगैया? ए एकदम आनंद आबि रहल है एखन। बाप रे बाप, अखन खूब मजा आबि रहल छै गंगा सिमरिया आबि के गंगा कात में आबि कऽ एकदम गंगा स्नान कर रहल छी। इम्हर इम्हर आउ, इम्हर आउ। कहलहुँ जे जतेक भी मन में रहे कोनो भी तो सब अहाँ गंगा जी में मांगि सकै छी, गलती सलती गलती सलती मांगि सकै छी और सब क्षमा कऽ देथिन। देख लिअ गंगा पूरे अच्छा अथाह सागर छै। अखन जल के स्तर एतेक हाई बढ़ल यऽ कि अखन हमसब कात में छी और दूर जाय ने देखियौ ओ कते दूर जा रहल छै। नहीं जाओ ओते दूर नहीं जाओ, एते दूर नहीं जेबाक छै। पहिले एक डुबकी मारू फिर बात करै छी। हाँ। देखियौ पहिले डुबकी मारू। एके बेर एके बोल गंगा मैया की जय। आह। गंगा स्नान केलाके बाद मन शुद्ध भऽ जाइए और जतेक पाप या पाप नाशनी गंगा माता रानी हिनकर जतेक वर्णन करी ओतेक कम अइ। लाल जी, एहिसँ पहिले गंगा स्नान केने छलियै कि नहि केने छलियै? केने छलियै, आयल छलियै तऽ देखेने छलियै ने दर्शक बंधु के एक लोग बेर। हाँ, यानी एक बेर और आयल छलै और अहाँ जे जे बेर आबै छै ते बेर तऽ दर्शक बंधु के देखेबते रहै छियै। हाँ। आ मिलैते रहै ओ छियै। पिछले बेर मतलब ओ अथी की कहै छै गमछा खुलि कऽ भागि गेल छलै। सही बात कहलहुँ, एहि बेर हमर भाग वाला छलै। अहाँ हमरा दू तीन बेर भऽ गेल, आइ तेसर चौथा बेर छी। अहाँ पहिले आयल छियै कि नहि सर? हाँ, एक बेर आयल छलियै पहिले। ओहो आयल छथिन। यानी सब गोटे हमसब आयल छी और हमरा सबके जखन भी समय मिलैए हमसब कोशिश करै छी ज़्यादा से ज़्यादा आउ, हमसब स्नान करै छी और पूरा सिमरिया के दर्शन करायब। अगर आबऽ हर पड़तै जगह ना तऽ के मन करतै रोजे आउ। और अहूँ सबके भी जखन समय मिलत तऽ जरूर एहि धाम आयब और उए, गंगा जी के उए, देखियौ ट्रेन ट्रेन जा रहल है यौ। इएह ट्रेन पर बुझाइए ई जे एहि दुआरे हमसब जे पूरा डूबो ने एक बेर गंगा में नहाय लए वीडियो में जे जे गलती अहाँ सबके भऽ जाइ छै तऽ गंगा मैया अहाँ सबके माफ कऽ देत। उएह सुधार करै लए हमसब। कोनो गलती सलती हेतै तऽ गंगा मैया अपन माफ करतै। मन करै छै कि भागिए जाइ। बाप रे, बड मन करै। स्नान केलाके बाद हुनका पूजा पाठ भी गंगा मैया के कयल जाइ छै और पूजा पाठ के लेल सब सामान एतऽ उपलब्ध छै, जेनाकि फूल माला अगरबत्ती हर चीज देखै छी। और अखन हमसब जा रहल छी पूजा करैके लेल। स्नान केलाके बाद पूजा पाठ के भी कई सारा विधि छै, अगर नहीं अहाँके विधि पता यऽ तऽ कम से कम अगरबत्ती फूल पान प्रसाद लऽ कऽ भी अहाँ प्रणाम कऽ सकै छी हुनका और जे भी मनोकामना छै मांगि सकै छी। देख लियौ कतेक खुशी के बात छै कि अपन मिथिला मैथिली के प्रति कतेक मन में भाव छै हिनकर सबके और मिथिला मैथिली के आगा बढ़बै के लेल अखन लाइव शूटिंग भी देख रहल, यानी शूटिंग में हिनकर मूड़न भऽ रहल छै। ई नहि बुझबै कि ओनाहिते अखन मूड़न भऽ रहल छै, शूटिंगे में मूड़न चलि रहल छै। नहीं यौ, ई नहि कि भोज खाइ लए हिनका घर पर पहुँच जाए। नहीं यौ, रियल के नहीं है से पहुँच जाए। नहीं, रियल में भोज लागबे करत। नहीं, नहीं। रियल में कहीं घर पर अहाँ नहीं चलि जेबै। नहीं, हम घर पर पहुँचे जेबै चुनालाल जी के। है। भोज खाइ लए? प्लान हो रहल छै सरकार गंगा कात में। तऽ फेर कहि करबै केहन? कहि कऽ जेबै अहाँ, ई नहि हुए कि जे बिना बनले अहाँ चलि नहीं, जायब। नहीं, हम पहुँचो जेबै। अरे बाप रे बाप। ओहि लए नहीं घबराओ सरकार, पहुँच जेबै ना तऽ नहियो नहियो तऽ खाना तऽ भेटबे करतै। भेटबे करतै। जरूर, चाहे नून रोटी मिलतै लेकिन मिलतै जरूर। वाह वाह, ऐसा नाम के चाही। और चुनालाल जी, अहाँके बाबू दादा सब सब चुप छै कि एको गो नहि किछु बाजै छै, सब बकुआ छै, ठीक बात। खर्चा भऽ रहल है ना, हमर बाप के खर्चा भऽ रहल है मूड़न में। पोता के मूड़न हो रहल है, आ सीताजी के पोता के मूड़न देख लेलहुँ हन। आ दादाजी नाचि के थाकि गेलखिन हँ, ताहि दुआरे थाकि के बैठ रहल देखियौ, छै। धन्यवाद, हमर बेटा हमरा बना देलकै हन कि बाबू नाचा धन्नो भाई बहन के पोता के मूड़न छ। दर्शक बंधु, ई जे अपने वीडियो देख रहल छियै, ई video A M film production channel पर में रिलीज है, अपने सब जरूर देखब। और बहुत ही मतलब हम वीडियो है, बहुत ही इंटरटेनमेंट वाला वीडियो है, अपने सब जरूर देखब। वीडियो पूरा देखबाक लेल A M film production channel पर में अपने सब जे छै से देख सकै छी फुल वीडियो। अखन अहाँ सब जे छै ट्रेलर देखेलहुँ, पूरा फिल्म पूरा गंगा मैया के पूरा वीडियो देखा दियौ कनि। सिमरिया के मतलब गंगा माई के दर्शन भी करेंगे। देखा दियौ लहर केहन है गान। देख लियौ। ना वो भैंस रहले केकर केकर में या भैंस रहले। या कहूँ भैंस। सिमरिया घाट के एखन हम देखा रहल छलहुँ हन। आ मूड़न होय आ मूड़न के गीत में चले एना भए न सकैया। मूड़न हेतै तऽ मूड़न के गीत जरूर हेतै। कनि ढोलबा जी, अहाँ गाबि दियौ कनि मूड़न के गीत बौआ के। जाउ गाड़ी। हजमा धीरे धीरे खटिया बौआ के साखी बौआ बार तू लारू छै करे। हजमा धीरे धीरे खटिया बौआ के साखी बौआ बार तू लारू छै करे। बौआ के मारे तोरे धीरे धीरे कन्हा बौआ के साखी बौआ पर हजमार धीरे धीरे कन्हा बौआ के साखी बौआ पर दर्शक बंधु अपने ओ बरुआ के बाबू कुछ कह दे कि नहीं दान। हम तऽ बुझल जे सब बना के खर्चा कइए रहल एखनी आगाम भी कटै छथुन, हुनका देबै जितना पैसा, धोती रहतै, कुर्ता रहतै, आलू प्याज चाउर दालि सब व्यवस्था है सरकार। अपन मिथिला मैथिली के संस्कार जे छै, अपन कल्चर के जे चीज छै, मुंडन, जनउ, विवाह शादी जे भी चीज छै, हर तरह के वीडियो हम सब देखाबऽ के कोशिश करै छी। और अपने लोग घर बैसल एनाहिते वीडियो के आनंद लेते रहू पूरा परिवार के साथ में और देखैत रहू। फिर नया वीडियो लऽ कऽ अपने सबके पास बहुत जल्दी हम मिलब। तब तक जय मिथिला, जय मैथिली। बाबू के कते नचीने छियै, एहि उम्र में कते नचै छथिन? जोर से बजियौ ने, आवाज आयल रे रे। आइयो। हाँ। जेना चुपचाप बैठल छियै, सहु नचियो गबियौ ना। आय बाबूजी के कते देर नचेबै? आइए तऽ यहाँ न नचबै, हमे छियै लड़का के। तऽ हम केना नचियै? हम तऽ आटा में केस लगल छलै। ओ तऽ हमरा नाचे पड़तै? हाँ। ओ बाबू नचत ना। हाँ, बाबूजी थाकि गेलखिन हन। ई हमरो नचा कऽ छोड़ैया, हमरा तऽ अपने जे है पेट में दर्द होइया भिनसरे से। आँय? खुशी के दिन है, खुशी से नाचो। देखो अब जब कोया दिन छौ, बढ़िया से नाची है। अच्छा ठीक है, कनि हम गुनगुना दै छियै कऽ। नीक से गाओ और नीक से नाचो। आहा जमारे धीरे धीरे कटिया बौआ के साखी बौआ बर दुलारू छै करे। हाँ जमारे धीरे धीरे कटिया बौआ के साखी बौआ बर दुलारू छै करे। बौआ के मौसी हजमारे तोरे दे बौरे। बौआ के मौसी हजमर तोरे दे बौरे। जमर धीरे धीरे कटिया बौआ के साकी बौआ मर दुलारू छै करे। हजमर धीरे धीरे कटिया बउआ के खे साखी बउआ बड़ दुलारू छै करे। बउआ के मम्मी हजमर तोरे दे बौरे, हजमर बउआ के मम्मी हजमर तोरे दे बौरे, हजमर धीरे धीरे कटिया बउआ के साखी बउआ मर दुलारू छै करे। कटल भऽ गेल। ओरिया के कटबै छड़ा के छुरा नहि लगल। हलिया हलिया पैसा लियू रे, हमरो खुशी है, बुझलियै।